समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम छी दीपा और अहाँ सब गोटाके स्वागत कऽ रहल छी हमर बाबा धाम वाला ब्लॉगमे। तऽ सोचलहुँ कि एकटा लम्बा किछु वीडियो बनायल जाय जाहिमे अहाँ सबके किछु किछु सवाल सबके भी जवाब भऽ जाय और संगमे किछु बातचीतके संग किछु वीडियो भऽ जाय। तऽ ई छै जहन हमसब टावर पर घूमऽ लेल निकलल छलहुँ हेँ, जकर कि अहाँ सब लहठी चूड़ी वाला क्लिप देखलियै तकर बादके वीडियो। तऽ एहिठमन जे छै से हमरा सबके लहठी चूड़ी किनलाके बाद एकटा बैग दोकान देखा गेल, जाहिठमन देखियौ ई काला बैग टाँगल छलै। ई हमरा बहुत नीक लागल। एहिमे काठमाण्डूमे भी देखने रहियै, लेकिन जहन वापस ओतऽसँ आबऽ लगलियै तऽ हम दोसर रास्तासँ एलियै तऽ बिसरि गेल रहियै, तऽ नहि लऽ पायल रहियै। तऽ हिनका रुकलहुँ आवाज दऽ कऽ आओर फटाकसँ पहिले हम ओ बैग कीन लेलहुँ, किएक तऽ क्यूट क्यूट सनके बैग बहुत नीक लागै छै। तकर कनिके आगाँ बढ़लहुँ तऽ शिवम पेड़ा भण्डार आबि गेल छलैए, जतऽ हमर पप्पाजी सबसँ कमसँ कम 20 सालसँ बेसीसँ पेड़ा लै छथिन। हमेशा जहन माँ पापा काँवर लऽ कऽ आबै छथिन या हमहूँ सब जहिया बाबाधाम आबै छथिन तऽ एहिठमन हुअ लगलै पेड़ाके खरीदारी। तऽ हमहूँ किछु पेड़ा कीन लेलहुँ आओर पप्पाजी सेहो किछु पेड़ा सब कीन लेलखिन। तऽ हम हमेशा एना होइ छलै ने कि जखन भी पेड़ा दोकानपर आबै छलियै तऽ हमसब, हम माँ लहठी चूड़ी दोकानपर चलि जाइ छलियै आओर पप्पा ई सब पेड़ा कीनै छलियै। बट एहि बार जे हम हिनका कहने छलियै ने कि नहि, हमरा पेड़ाके दोकान भी एक्सप्लोर करऽके अहाँ सब लेल, एहि दुआरे फेर अहाँ सब पुछबै जे पेड़ा कतऽसँ लै छियै आओर पेड़ाके बारेमे जानकारी सब अहाँ सबके चाही रहैए। तऽ हमरा बहुत नीक लागैए जे हम जे भी वीडियो दै छी ओहिमे अहाँ सब बहुत इन्ट्रेस्टसँ देखै छियै, फेर ओहिमे सँ क्वेरीज करै छियै। तऽ ई शिवम पेड़ा भण्डार छै, बड़ा बाजारमे पड़ै छै, ओतऽसँ हमसब लेलहुँ। आओर हिनकर सिन्दूर वगैरह भी आबै छै। तऽ एतऽसँ हमसब पेड़ा सब खरीदै छलहुँ। साथमे अहाँ सबके किछु आओर सवाल छलै जे लहठी जे हम वीडियो देलियै लहठीवलामे, तऽ ओ हरियर लहठी सबके कते दाम छै एक्जैक्टली तऽ हमरा नहि याद अइ, कियाकि एहि बार हम लहठीके बहुत रास खरीदारी नहि केलहुँ हेँ। उपनयनवला एखन हमरा लग बहुत लहठी छै, लेकिन ओकर हमरा लागैए कि यही 350 आओर 180के लहठी छलैए, जे हम डेली वेयर लए सावनमे लेलहुँ आओर जे छै से एकटा आओर लेलहुँ से। ओकर बाद सीधा हमसब मन्दिरपर आबि गेलहुँ, कियाकि हमरा सबके आरती देखबाक रहए। तऽ साँझ ताँझ देखेलाके बादमे हमरा सबके आरती सब देखैत एहिठमन लेट भऽ गेल छलैए। आरतीके हम कैप्चर नहि केलहुँ, तऽ ओ हम एन्जॉय करऽ लगलहुँ, मोनसँ मोन स्थिरसँ आरती केलहुँ। तकर बाद हमरा सबके मन्दिरमे दर्शन करऽ लए फेर जाके छलए, किएक तऽ पण्डाजी जे हमर सबके छथिन ओ कहलखिन जे एहि टाइममे खूब शान्तिसँ श्रृंगारके साथ भगवानके दर्शन होइ छै। तऽ हमसब लाइनमे लागि गेल रही आओर एतऽ एंट्री 9 बजेके बाद बन्द भऽ जाइ छै, तऽ एहि टाइममे कनि अस्थिरसँ रहै छै, मतलब 200-250 लोग ही रहल हेतै। आओर हमरा सबके दर्शन खूब नीकसँ भऽ गेल छलै, हमरा लागैए 45 मिनटके आसपास या ओहिसँ पहिलेमे ही। आओर ई श्रृंगारके किछु दृश्य छै जे हम अहाँ सब लए मात्र कैप्चर कऽ पेलहुँ हेँ। आओर ई रातिके साँझके जे दृश्य छलैए ने ई मन्दिर प्राङ्गणके, ओ एतेक सुन्दर छलैए जकरा हम अहाँ सबके भावमे भी व्यक्त नहि कऽ सकै छी। बहुत मोनके शान्ति भेटल। ओतऽसँ सीधा हमसब आबि गेलहुँ भोजन करऽ लए, कियाकि दिनमे बस भुजेटा खेने रही, तऽ विशेष किछु खेने नहि रही। तऽ अंशके मोन छलनि हेँ साउथ इंडियन खायके, तऽ पहिले हमसब इडली डोसा ऑर्डर केलहुँ। तकर बादमे इम्हर मम्मी पापा सबके मेन कोर्स खायके रहनि, तऽ फेर हमसब पनीर, फेर नान, फेर पप्पाके तन्दूरी रोटी खायके रहनि, तऽ ई सब मेन कोर्स ऑर्डर केलहुँ। आओर ई हमर सबके खानाके थाली आबि गेल, कियाकि हमरा सबके रहए कि खाना खा कऽ एकर बाद हमरा सबके सीधा चलि जायके रहए स्टेशन, किएक तऽ 11 11:30 बजे तक ओतऽ पहुँच जायके रहै। तऽ खूब नीकसँ प्रेमसँ सबगोटा भोजन केलहुँ आओर ओकर बाद हमसब स्टेशनके लेल विदा भऽ गेलहुँ। एहिठमन हमसब ऑटो लऽ कऽ हमरा सबके स्टेशन जायके रहए। अखन बाबाधामके दृश्य बहुत सुन्दर नजारा छै, किएक तऽ सावनके तैयारी भऽ रहल अइ। तऽ सोचलहुँ कनि अहाँ सबके इहो देखा दियौ। चारू तरफ बाँस ताँस लागि कऽ जे व्यवस्थापक सब छलखिन ओतऽ लागल छलखिन हँ, हर जगह टेंट आओर व्यवस्था सब करऽमे। तऽ हमसब जस्ट सावनसँ पहिले एतऽ एलहुँ हेँ। सावनमे तऽ आबऽके साहसो नहि कऽ सकै छी। इम्हर 10:30 हमरा सबके स्टेशन पहुँचैत पहुँचैत भऽ गेल छलै। तकर बाद हमसब स्टेशन पहुँच कऽ किछु आराम केलहुँ। अखनो स्टेशन पर आओर बहुत भीड़ छलैए। साथमे आइके दिनमे एतऽ पता नहि की हंगामा हमरा पता चलल जे एतऽ बाबाधाममे बम लागल छै, तकर किछु एना न्यूज आयल छलै। बट हमसब नीकसँ घर पहुँच गेलहुँ। जहन हम स्टेशन पर पहुँचल रही तखने हमरा मोबाइलमे न्यूज आयल रहए। आओर एहिठमन हमर सबके ट्रेनके टाइम भऽ गेल छलै, किएक तऽ 12 बाजि गेल छलै, से अहाँ सब सामने देख सकै छी। आओर हमर सबके गंगा सागर ट्रेनमे रहए टिकट, जेकि RAC छलैए, लेकिन फेर आइ कन्फर्म भऽ गेल छलै। सब महादेवके कृपा छनि। महादेव जो चाहता, अहाँ अगरके मोन शुद्ध रहत, आत्मा शुद्ध रहत, नेक दिल इंसान रहबै तऽ सब चीज महादेव। कनि ओझराहट लागै छै, परेशानी होइ छै, लेकिन अन्त बहुत नीक होइ छै। बहुत लोकके ई कमेंट आयल छलनि हेँ हमर बाबाधामवला वीडियो सबमे जे हुनका सबके बहुत दिनसँ ओझराहट लागि गेल छै, नहि पहुँच पाबि रहल छथिन। हम सच मोनसँ कहि रहल छी, हम अपन जतेक भी दर्शक हमर देख रहल छथिन सबके तरफसँ हाजिर लगाकऽ कहि एलहुँ हेँ जे बाबा जकरा भी मोन हेतै अहाँ लगाबऽके जल्दिए बजा लेबै तऽ जरूर बजेता। कनि समय लागै छै, लेकिन जहन जेबै ने बहुत सन्तुष्टि भेटत। आइके संग एहिके गप सपके साथ आइके वीडियो समाप्त करै छी। ट्रेन आबि गेल छलै, सुति रहलहुँ। फेर भेटै छै नया वीडियोके साथ, ताबे तकके लेल शुभरात्रि।